ये हमारा दामाद जो है ऐसा बदमाश हो गया, ऐसा बदमाश हो गया कि जखनी तखनी हमको बेटी के मारता रहता है। आय एकरा की बुझाता है रे? पैसा दिए हैं, दहेज दिए हैं, फोकट में नहीं किए हैं बेटी के बियाह। आय अखने जाके हमको जो है उसको जो डोला हिला देते हैं। कब बुझता है वो जो ओकरा कोई नहीं है? हैं अखनी ओकर में जिंदा है, बाबुआ जिंदा है। हैं ए ए लम्हानमा, ए काहे हमरा बेटी के तू मारा है रे? काहे हमरा बेटी के मारा है? ए तोरा बेटी के मारा ना है त पूजा करत। हां हां का बुझा हा कि ए? तोहर बेटी यरबा भतरबा रखी। हां ए मुंह में ताला लगा के बाजो, मुंह में ताला लगा के बाजो। ए हमरा जे कहे हाथ ताला लगा के बाजे ले से बेटी से पूछो, पूछो तकर बाद कहियो। गे दाई गे, की बात हो, की बात हो, खोल के कह। देखी कटार अखने बाप पोता के सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै। सुन आय ना गे मैं, सुने ना की कहै छियौ। कोई ना हमरा बेटी के ई कटहर बेचे गेले है, गांव में घूम के बेच के एले है। हां आ एकर बिक गेले, हमरा हियां पर गाय के नहीं आवे छै त कहै छै यरवा रखले छै। बुझिए त पूछो गे गे बाप रे। मोबाइल चेक करा, मोबाइल चेक करा, पहले नंबर चेक करा। यरवा मोबाइल भतरवा किया है, किया चेक करेगा मोबाइल, किया चेक करेगा? ए सासू में फैशन के दुनिया है, हम अखने मोबाइल रखते हैं, वो भी स्क्रीन टच। आय हाँ तो यरवा भतरवा नहीं नहीं रखते। हाँ ससुर तो दू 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 तीन तीन को नहीं नहीं रखते। हाँ हाँ मुंह में ताला के ससुर तो बाजो। एक चोटा है ना हो। ए? क्या समझ लिए यार? बात करता है मेरा बेटी कोई नहीं है। अच्छा से के छोड़ के एगो बुढ़वा धोती वाला के साथे साठ गज किया है, साठ गज किया है। यहाँ पे दिया है कन कटहर बेचने के लिए, अस्से कटहर बेचना छोड़ के ओकरा साथे चुमा चाटी कर रहा था, गलन में गला मिल रहा था। पूछो बुढ़वा के संग चुमा चाटी किया है? वो सामने में, हमरा सामने में। गए गए धोतिया उठ इधर इधर या। की सुन रहलियो तोरा बारे में, की सुन रहलियो? हाँ आय ठीक है त कहै छौ। बाप रे बाप। पूछो बुझो पूछो अब कहल का ना। ए कनको शर्म विचार नहीं होता है तोरा? हमरा आय? एकरा पर कथि ले बियाह क देली? देखी त हमरा से कटहर बेचावे है, आम के से आम बेचल, आम कत मछली बेचेला। बुझो बुझो, अरे ये हमारा तो पैसा है, ये हमारा धंधा है का। हम ए, नहीं करबै हम काम। कटहर बेचते हैं, भिंडी बेचते हैं, बैगन बेचते हैं, भाटा बेचते हैं, टमाटर बेचते हैं। ए? तो अपना किस्मते में लिखल है ये सब बेचना। हम नहीं बेचबै ई सब, हमरा लोभर बढ़िया मिल गेल, हम घर में रखब। देखो देखो बुझो। ये कैसन बेटी हो गई मेरी। आय ये कहता है कि ढारी से के छोड़ खानदान के के दूसरा हैं से तो करेंगे। ये ढारी जगह में काम करेगा। देखो बेटी, ये तुम्हारा ब्याह में हमको बहुत पैसा कौड़ी लगा है। अरे 3 कट्ठा जमीनो बेच दिया था, बुझी कि नहीं बुझी? आ इस से के जो छोड़ देगा तो अब से में फिर खर्चा लगेगा हमको। त कहीं हमरा बेचियो के देगा, मारबो करता। नेभान काहे लिए मारती हैं आप हमरा बेटी के, काहे लिए मारती हैं? अरे नीके बजाय के लिए मारते हैं माय, नीके बजाय के लिए। आय हम कोनो खराब कहते हैं? दू बगल से दू गोरा कमाएगा और आगे तरक्की करेंगे। आय से तो आप ठीक है कहते हैं। चार पे हम पन्नी दिए हैं, बरसात मौसम में वो चूता रहता है चार। हम सोचते हैं दोनों प्राणी कमाएंगे खटाएंगे, 2 गो रुपया का आमदनी होगा और ओकरे जमा कर के अपना कोठा वाला घर बनाएंगे। ए ओहे पर मरे छै। ऐसे ही मौगी सुनबे नहीं करता है कोठे तुम्हारा पर बेटी। मरे छै। एगो सिंगार पेटार जुड़बे न करै छै, पेट में खर्चा देबे न करै छै। अब बुझो बुझो ई अरे देखता कैसन बात कर रही है हमारी बेटी, खेबा खर्चा नहीं देते हैं का आप? है, दूर जाए। आय? खेलाड़िया माय कहाँ के? आय? बुझियता बुझियता एक सास नंबर के के एहन बात खेलाइ कहे रहा का लम्हा। जना के बेटी खेला रहे तने तो आप भी देखी तोरा बुझला को कुछ, देखी तोरा गाड़ दे छो ना। अब इतना दिन से हम रखे थे तो इतना दिन से खेबा खर्चा नहीं जोड़ते थे। तो की कहती है कि हमको भात ठीक से नहीं मिलता है, रोटी ठीक से नहीं मिलती है। हाँ तो बेटी जे जे बात कहती है वो बात से आप पतियाती है। देखिए लेमहान, हम तो झूठ बोलली। बेटी के विवाह में बहुत खर्चा लगता है, पूछे कि नहीं पूछे? माय ई देखती देखथिन के ई दिया? यरबा दिया है यरबा। के आ नहीं देबे तो नहीं देता। देखती ई तो मन बढ़ावा दे रहा है ना हो। गे गे छोटिया कोला हमर नाव कटाबै छ तू? तो हम के हमर नाव कटाबै छ तू? हम नहीं रखेंगे ऐसा बेटी के, ले जाइए ले जाइए। हे, नहीं खिसियाथिन नहीं खिसियाथिन, अब की करबै, बेटी वाला छी कहाँ। आ जानते छियै यहाँ कि जे कते खर्चा रहल लगै है बेटी के विवाह शादी में। आ 3 कट्ठा जे जमीन बेच कऽ बेटी के शादी विवाह केलियै, आ अब जे कहै छै कि छोड़ि देबै तऽ फेर बेटी हमर कहाँ भऽ गेल रहतै? रहतै। तो इतना गुमान करेगी, इतना गुमान करेगी? आय। हे छोरी गई। की? ई मंगलसूत्र खोल के मर्दबा के वापस कऽ दी है, बुझाली? हम नहीं आ जे वापस से कऽ देलियन ओकरे लऽ कऽ रहिया तू। हम आपस में हम पेहरे रहब, निशानी है। देखै छियै, देखै छियै, इएह जुग जमाना खराब है का। गार्जियन के तऽ कखनो बात नहि करै है का, बेटो नहि करै है, बेटियो नहि करै है। हम्म? आ बेटे बेटी जे माय बापके सर झुका दै है का। आ तहिना हमरा देख लियौ, कते समझबै छै लेकिन समझै है बात? ऐं, की कहै छौ तोरा? की? मंगलसूत्र मर्दबा के लौटा दही। अच्छा ठीक, हम लौटा दे। आ ई घरवाला के लऽ कऽ उगा डूब, बुझले? हाँ। ले मान। नंबर उड़ा दीही। अच्छा, उड़ा देबै। बुझली? ओकरा से तू नहीं बात कर। हाँ, नहीं बात करबै, ठीक है। आब अपने चल। दुनू गोरा। भेल आ, भेल। हाँ, ठीक। आय। हाँ माय, हाँ। चल, आ दुनू आदमी के तालमेल भऽ गेल, बढ़िया जकाँ सुख से रहू आ सुख से खाउ। हाँ, ठीक छै। माय, हम्म। कहलियऽ कि कटहर देखक न, खा के नीक ह। लाथुन लाथुन। ई देखथिन, खा के देखथुन। खजबा कुआ कहाँ है? ऐं, कथी रे दऽ कऽ हमरा बेइज्जती कऽ रहल छी? दूसरा वाला दियौ ने कनि। आँय? चिकन वाला देबो करै छियै तऽ। बुझियौ, कहलकै जे सरलाहा कुआ साउस के दान। नहि नहि, ल। हँ। लथुन। ई भेलै गोटगर कुआ। आ सुनू ने। ऐं? कहलहुँ की? एगो पन्नी में पैक कऽ के बाबुओ जा अर्जी ला भेज देथिन। तऽ दियौ ने तऽ। हाँ, दऽ दै छियै। हँ, तऽ दऽ दियौ। माय के। बाबू नहि खेतै। बाबू के बहत्तर होइ छै बे। केहन है माय? बाबू के जे है घाव भऽ गेल है बड़का पोनाठ पर, कटहर के कुआ खेतै फेर फूलि जेतै, एहि दुआरे ओकरा नहि दिअ के है। माय, मिठाई। ए, बड़ मीठगर लगलै नमहान। ठीक है माय। नमहान, हम चलै छी। अच्छा। चलै छी के टेम्पू छू जेतै ओना। हँ, पहुँचे चल। तऽ फोन कऽ दिहे। आ घर पर बकरी डिरियाइत होतै सेहो। सुनले? जाथी जाथी। घर पहुँचे तऽ फोन करिहे। चलै छियौ हम। गोर लागै हर छी। सरकार नहि करी है। ठीक है, गोर लागै छियौ। चलै छियौ। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय, कोन बेजा बात कहलियै? हूँ? रे, कखनो अपना बेटीके घर उजाड़ी नहि, घर बसाबैके काज करी। जहिना हम घर बसेलहुँ हन अपना बेटीके, तहिना अपनो सब जाकऽ बसाउ। की गड़बड़ी है, की दिक्कत है, कथी लए झगड़ा झाँटी भऽ रहलै से बहुमे, ओहि मामलाके जाकऽ पहिले इंक्वायरी करियौ, समझियौ, बुझियौ आ तब जाकऽ हल करियौ आ तब ओकर घर बसबियौ, जेना हम केलहुँ।